जनकपुरमे पहिले हमसब एगो ट्रेडिशनल एजुकेशन छलियै जे क्लासमे टीचर अयथिन पढ़ेथिन जयथिन, एगो एगो ई ट्रेंड छलैए। विदेशमे की होइ छलै, बाय लर्निंग बाय डूइंग। तऽ आब ओ चीज जनकपुरमे भी अपनेके विस्तारे विस्तार ई प्रक्रिया शुरू भऽ गेल छै। शिक्षा समिति एकटा बात उठेने रहै जे सब निजी विद्यालयमे एके रङ्गके पाठ्य पुस्तक पाठ्य पुस्तक लागू करू। ओ असफल भऽ गेलै। ताहिके बाद एकटा अहाँके एहिसँ पहिने अहाँके केने रहै जे फीमे एकरूपता, ओहो लागू नहि भऽ सकलै। तऽ नगरपालिका एक की छै, अपनेके केंद्रीय संघीय कानूनमे की देल गेल छै कि हम अहाँ CDC approve किताब लगा सकै छी प्राइवेट इसकुलमे, से प्रावधान देल छै। ई नहि तोकल छै कि अहाँ फन्ने लगबेबै। लेकिन नगरपालिकामे या बहुत अभिभावक जे मानि लियौ आब हमर एगो विद्यालय छै, हमर विद्यालयके किताब फन्ने स्टेशनरीमे मिलतै से तऽ ओहि एनमे तऽ नहि देल छै। मानि लियौ फन्ने जे बहुत सारे एहन बुक छै जे एहि CDC से अप्रूवो नहि छै, लेकिन ओ इसकुल ओहिके लगबै छलै। तऽ ओहि चीजके रोकथामके लेल हमसब जे एगो मोटिव, जाहि मोटिवसँ जनकपुर उप महानगरपालिका पैप्सन एंड पैप्समसँ जे चललै, ओहिमे बहुत हद तक हमरा सबके नजरमे बहुत किछु सुधार भेलै। जे पहिले अपनेके किलोके दाममे जे किताब अबै छलै जनकपुरमे, से आइलो एहिबेर बहुत ठप्प भए गेलै, रुकि गेलियै। नमक से लऽ के सुइया से लऽ के जते बड़का चीज अहाँ एगो अनुमान कऽ सकै छियै, एगो विद्यालय चलला से एहि के शहरवासी के हरेक व्यवसाय के मेन फायदा छै। चावल के बिक्री छै, मीन हॉस्टल चलै छै, ओहि के पेरेंट्स से बच्चा के भेटे के लागी मीन टाइम टू टाइम बाहर से अबै छै, ट्रांसपोर्ट के फायदा होइ छै। ओ अभिभावक अबै छथिन तऽ कुछ संतला होइ चाहे कुछो होइ, बच्चाके लेल तऽ जरूर कुछ लबै छथिन। वही फ्रूट मार्केटके अपनेके व्यवसाय भऽ रहल छै। एगो रेगुलर पीरियडमे कहबै तऽ पोशाकके बात भेलै, अपनेके जेना राशन सबके तरफ भेलै। ई हरेक फील्डके एगो व्यवसायके मेरुदण्ड जनकपुरमे जते पर्यटन दऽ रहल छै, ओहिसँ कम फायदा अपनेके इसकुल से नहि छै, से नहि कहि सकै छी हम। कतौ ने कतौ अपनो के एकटा लक्ष्य राजनीति दिस सेहो अइ। हम जनकपुरमे पहिले अपन जे जनकपुरके सेवाके लेल हम जे कोरोना काल होइ चाहे पहिले भी सर सफाइ अभियानमे हम खास कऽ के बहुत ज्यादे जुटल रहै छलियै अपन मोहल्लाके। लेकिन ओहूमे अपनेके कहीं ने कहीं निकाय कमजोर पड़लाके वजहसँ ही हम एगो नमूना काज प्रस्तुत केलियै, केना गार्बेज कलेक्शन भऽ के जगह तक जा सकै छै, हम कऽ के देखेलियै 2 बरस 2.5 बरस। निकाय साथ नहि देलाके वजहसँ फेर ओ यथास्थितिमे फेर पुगि गेलै। ओहि सबके देखैत या शिक्षामे जे जे चीज देख रहल छी कि फन्ना कहि रहल छथिन लेकिन फन्ना काज नहि भऽ रहल छै, तऽ एहि चीज सबके देख के की हमसब बुझि रहल छियै कि अनपढ़ गवारके जे ओ कुर्सी पर बैठा देबै तऽ ओ तऽ पढ़ल लिखल पर तऽ शासन करबे करत ने। तऽ वही मुहावराके तोड़ैके लेल हम जरूर केला कि आब एगो पीड़ित जनकपुरवासी बुझू कि हमरा सबके दुर्गंध में जिए के पड़ि रहल है, अवैध विद्यालय चले वाला जनकपुर में रह पड़ि रहल है। वही चीज सबके हटबे के लेल चुनाव एगो हमरा सबके आब लड़ही पड़तै। नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। मॉडल खबरक वा ई कही मॉडल खबरक पॉडकास्टक नव कार्यक्रम ओना आब कए हफ्ता बीत गेल अछि, चर्चा शैक्षिक हबके में अपने सबके स्वागत अछि। दर्शकवृंद, जनकपुर के शैक्षिक हब बनाबऽके संकल्प संग हमसब ई कार्यक्रम शुरुआत केने छी। तऽ हमर सबके आजुक अतिथि छथि मॉडर्न नेपाल इंग्लिश बोर्डिंग स्कूलक संस्थापक प्रिंसिपल आ एखन जनकपुर उप महानगरपालिकामे शिक्षा समितिके सदस्य, जे शिक्षाके कंट्रोल करैत अछि ओ समिति, तकर ओ सदस्य छथि। ओना एन पी एफ के नगर अध्यक्ष सेहो छथि। तऽ हमसब बहुत पद लेबऽवला या पदमे आसीन व्यक्तित्व दीपक ठाकुर जीके आमंत्रित केने छी। तऽ सबसँ पहिने दीपक ठाकुर जी, अपनेके चर्चा शैक्षिक हबके में बहुत बहुत स्वागत अछि। जी नमस्कार, सौरभ, धन्यवाद। एखन चूँकि एक दिस एडमिशनके भले ही कनिक लेट चलियो रहल छै, लेकिन एखनो एडमिशनके काज सब चलिए रहल छै। नगरपालिकाके जनकपुर उपमहानगरके शिक्षा समिति की कऽ रहल छै? अभी अपनेके जेना कक्षा 8के परीक्षा भेल छल, स्थानीय अपनेके सरकारी विद्यालय सबके शिक्षक सब विभिन्न बुन्दा लऽ के आन्दोलनमे छलथिन ओहि टाइममे। ओहिके वजहसँ किछु जे पूर्व तैयारी हमसब कयले रही कि बैसाख फर्स्ट वीकमे रिजल्ट निकालि दी, लेकिन जे हुनकर सबके हड़तालके वजहसँ कुछ कॉपीमे विलम्ब भेलाके वजहसँ अपनेके हफ्ता दिन पहिले अपनेके रिजल्ट आबि चुकल छै 8 क्लासके। आओर ओहिमे जे विद्यार्थी सबके आब आगाँके आगामी शैक्षिक सत्रके जेना आओर क्लास सबके बैसाख अपनेके अधिकतम जनकपुर उप महानगरपालिकामे रहैवला इसकुल सब अपनेके 4 से 5 गते तक सब सञ्चालनमे नया अपनेके शैक्षिक सत्र शुरू कऽ देले छै। अब नया शैक्षिक सत्र जब शुरू होइ छै तऽ नामाङ्कनके बात होइ छै। कैलक सरकारके हमर अहाँके सबसँ बड़का उद्देश्य की छै कि हमर समाजमे एहन केओ कोनो घर नहि छूटे जे जाहि घरके बाल बालिका विद्यालय तक नहि पहुँचे। हमर सबके एगो हम निजी विद्यालयके सञ्चालक होइतोमे हम जेना एहिके सरकारियो विद्यालय सबके अभियानमे हमसब घूमल छली। हमर सबके मेन उद्देश्य है कि बच्चा कोनो विद्यालय हो, निजी विद्यालय होय चाहे सरकारी विद्यालय होय, कहू अब ओ बच्चाके उपस्थित भऽ के अपन शैक्षिक एगो जे जीवन आगाँ बढ़ाबैके, कैलाकि कहल जाइ छै कि जाहि जगहपर अपने शिक्षा नहि रहतै तऽ ओहि देशके मेरुदण्ड खतम भऽ जेतै। शिक्षाके जे महत्व छै एहि समाजमे, जे हम अहाँके हमर अहाँके जीवन शैली होइ, चाहे कृषिमे होइ चाहे औद्योगिकमे होइ, कोनो फील्डमे भी आगाँमे जाइके लेल शिक्षा नितान्त ओहि समयके लेल बहुत जरूरी छै। हँ, आब शिक्षामे केहन जेना जनकपुरमे पहिले हमसब एगो ट्रेडिशनल एजुकेशन छलियै जे क्लासमे टीचर अयथिन, पढ़ेथिन, जैथिन, एगो एगो ई ट्रेंड छलैए। विदेशमे की होइ छलै बाय लर्निंग बाय डूइंग। तऽ आब ओ चीज जनकपुरमे भी अपनेके विस्तारे विस्तार ई प्रक्रिया शुरू भऽ गेल छै। जेना विभिन्न संघ संस्था सब अलग अलग कम्पनी सब नेपाल सरकारसँ मान्यता लऽ के नेपालमे भी आइके समयमे चलि रहल छै, विदेशमे तऽ पहिलेसँ चलै छलैए। आब ओहिके बच्चाके केना हम एगो एक्स्ट्रा एक्टिविटीके थ्रू होइ चाहे साइंस लैब होइ, जेना अब पहिले जे साइंस लैब एगो लैबेमे जाके करनाइ जरूरी पड़ै छलै से आब क्लासोमे कयल जा सकै छै। एगो ओकर हरेक बुकमे एक्टिविटी देल छै हरेक लेसनमे, ओहिके केना कऽ के बच्चाके कते हम अहाँ मीन ओकरा एगो कते जल्दी अपना आत्मनिर्भर बनबा सकै छी, शिक्षा ओहिके लेल छै खास कऽ के। तऽ एहिमे अपनेके जनकपुर उप महानगरपालिकामे पैप्सन एन पैप्सन हिसान ई सब अपनेके सदैव अपन विद्यालयके खास करके नीक केना करबै ओहिमे हरदम प्रयासरत हमसब लागल रहै छी। शिक्षा समिति एकटा बात उठेने रहै जे सब निजी विद्यालयमे एके रङ्गके पाठ्यपुस्तक लागू करू। जी, ओ असफल भऽ गेलै। ताहिके बाद एकटा अहाँके एहिसँ पहिने अहाँके केने रहै जे फीमे एकरूपता, ओहो लागू नहि भऽ सकलै। एहिके बाद जे छै से आब एकटा जे रहै जे इसकुल सबमे जे जे बच्चा सबके जे नगरपालिका द्वारा सिफारिश पर जे छै से सिफारिश वा होइ एग्जाम द्वारा जे छूट कयल जाइ छै ताहिमे कयल जाय, तब ओ तऽ एखन नहि एलै, लेकिन दूटा मे तऽ करीब करीब असफल भऽ गेलै। जी नहि, जेना आब की होइ छै अहाँ कोनो काज करबै, जेना हम पहिले वन बाय वन अपनेके जे बात सब एलै ओहिके एगो एगो कऽ के क्लियर करै लए चाहब। जेना पहिलका बात जे किताबके पाठ्य पुस्तक एकरूपता, ई एकरूपता एहि लेल नगरपालिका प्रयास केलथिन केकरा से संगठन सबके सहयोगसँ। आब ओहिमे की छै कि एक रङ्गके पाठ्य पुस्तक तऽ आब की होइए अहाँ बाजारमे जाइ छी कोनो सामान लेबै तऽ एके गो शैम्पूके 50 रङ्गके क्वालिटी होइ छै, लेकिन अप्रूव्ड तऽ सब होइ छै, कोनो ने कोनो एगो I S I mark तऽ रहै छै ओकरा पास। ओहने एजुकेशनमे भी अपनेके बुक जे क्वालिटीके जे बात करबै तऽ ओ माने मान्यता प्राप्त सी डी सी से बहुत बुक छै, लेकिन सब बुक तऽ वएह गुणस्तरके तऽ नहि छै जे अपना आपके मॉडिफाई कऽ के रखै है टाइम टाइम टेबलके हिसाबसँ। बच्चामे ओ चीज जब देबेला मिलतै तभी ओ किताब ओहि सोसाइटीके लेल, ओहि इसकुलके लेल नीक होतै। तऽ नगरपालिका एक की छै, अपनेके केंद्रीय संघीय कानूनमे की देल गेल छै कि हम अहाँ सी डी सी अप्रूव किताब लगा सकै छी प्राइवेट इसकुलमे, से प्रावधान देल छै। ई नहि टोकल छै कि अहाँ फन्ने लगबेबै, लेकिन नगरपालिकामे या बहुत अभिभावक जे मानि लू आब हमर एगो विद्यालय छै, हमर विद्यालयके किताब फन्ने स्टेशनरीमे मिलतै से तऽ ओहि एनमे तऽ नहि देल छै। मानि लू फन्ने जे बहुत सारे एहन बुक छै जे एहि सी डी सी से अप्रूवो नहि छै, लेकिन ओ ओ इसकुल ओहिके लगबै छलै। तऽ ओहि चीजके रोकथामके लेल हमसब जे एगो मोटिव, जाहि मोटिवसँ जनकपुर उप महानगरपालिका पैप्सन एंड पैप्समसँ जे चललै, ओहिमे बहुत हद तक हमरा सबके नजरमे बहुत किछु सुधार भेलै। जे पहिले अपनेके किलोके दाममे जे किताब अबै छलै जनकपुरमे, से आइलो एहिबेर बहुत ठप्प भए गेलै, रुकि गेलियै। कैला कि किलोके आब कते आदमी कहबै किताब किलोमे बिकती, कोनो बात तऽ नहि भेलै, लेकिन होतै कैला एहि अभी 2082 सेशन शैक्षिक सत्र चालू छै, तऽ 82के अपडेटेड किताब लागे पड़लै विद्यार्थीके, ना कि 75के मीन सालके ओहि 75 सालके अहाँ एडिशन दऽ देबै, चाहे अपने 80 सालके एडिशन दऽ देबै, से तऽ नहि भेलै। एहि चीजके रोकथाम एडिशन के नहि चला देबै, जे नया एडिशन छै से चलतै। जी जी। अच्छा, हमरा एकटा जनक पुस्तक भण्डारमे के विषयमे कनि सुनबैत रहै जे कहलकै ओ छूट दिअ तऽ कते हमसब छूट देब। हँ, एक तऽ हमरा सबके प्रकाशनेवला अहाँके बोर्डिंग इसकुलवलाके दऽ दै छै, ताहिके बाद जे बाँकी रहि गेल से अहाँके बोर्डिंग इसकुलवलाके हमरो सबके देबऽ पड़ै छै, नहि तऽ हमरा दोकानमे पठेबे नहि करतै। एहन जनक पुस्तक भण्डारके कम्प्लेन आयल छै। तऽ एहन कम्प्लेन कैला आबैके चाही पुस्तकवलाके तरफसँ, जब उहे पुस्तक मानि लिअ जब अइया एकीकरण कलकै, मीन्स एकरूपता ललकै नगरपालिका, तऽ उहे सब पुस्तक रेडी रहै, लेकिन 3-4 गो पुस्तक अगेंस्टमे गेलै। हम नाम नहि केकरो लेबेला चाहब, लेकिन वही पुस्तकमे से किताबके ऊपर फ्रंटमे ओकर पुस्तकके पसलके नाम देल रहै छै आ ओ किताब पढ़ै छै। कतऽ एहनमे देल छै कि अहाँ कोनो टेक्स्ट बुकमे अहाँ अपन ओ छापिके आ ओ लगा सकै छियै? मतलब अहाँके ओ कम्पनी तऽ सी डी सी अप्रूव तऽ लेले होतै, से सब तऽ नहि छै। मानि लू ओहन जकरा अहाँके किलोके दाम जब बेचैके आदत छलै जनकपुरमे, ओकरा पर जब अंकुश लगैत रहै तऽ ओ सब एक्टिवेट भेलथिन, विभिन्न षड्यंत्र सब अथी केलथिन। नगरपालिकोके किछु एहिमे भूमिका अगाली बढ़िके बैक भेल भी अवस्था किछु नजर अलै। आब की छै, हमसब एगो शिक्षा समितिके सदस्य छी, हमरा सबके हाथमे जे एहन कानून जे देले छै हमसब ओतबे कऽ सकै छी। अध्यक्ष पूरा सिस्टम चेंज कऽ देबै से अवस्था से अवस्था नहि छै। जेना हम शिक्षा समितिमे पिछलका साल अपनेके एहिमे हम मनोनीत भेली, तहियासँ अभी तक हम संस्थागत विद्यालयके अपने कार्यविधि हमसब पास कऽ दे चुकल छी, शुल्क निर्धारणके पास कऽ चुकल छी। छात्रवृत्ति जे पहिले एगो बहुत बड़का समस्या छलैए, एहिके लेल विवाद रहलैए, ओ सॉर्ट आउट कऽ के हमसब छात्रवृत्ति एन पास कऽ चुकल छी, जाहि एनके तहत ही आइके समयमे विद्यालयके जे वर्गीकरणके काज आब शुरू भऽ जा रहल छै। कैलाकि अन्तिम मीटिंग जे कार्य समितिके हमर सबके बैठक छलैए, ओहि बैठकसँ हमसब ऑलरेडी शुल्क निर्धारण आओर कार्यविधिके आब लागू करैके एकर अनुगमन सब जे एकर टीम बनाके कोन इसकुल, मानि लिअ कोनो ए इसकुल छै, कोनो बी इसकुल छै, कोनो सी इसकुल छै, आब सब इसकुल तऽ एके मोडालिटीके तऽ नहि छै। कोनो एगो न्यून स्तरके इसकुल भी छै जकर लगानी होइए कम होतै, ओहि हिसाबसँ ओ व्यवस्थापन कयले होथिन। कोनो हाई इंटरनेशनल लेवलके जे विद्यार्थीमे जे चीज चाही ओ चीज सबके व्यवस्थापन कऽ के होतै। तऽ जाहिर सी बात है, आब जे क वर्गमे पढ़तथिन, ख वर्गमे पढ़तथिन, ओकर शुल्क भी वही हिसाबसँ रहतै। से ई चीज सब आगाँ बढ़ि रहल है। तऽ हमरा सबके नजरमे अभी जे थनकल काज छलै जनकपुर उप महानगरपालिकामे शिक्षा समितिके चाहे शिक्षाके काज सब खास करके हमसब जे कही ओ काज अभी एक्सप्लोर भऽ रहल, ओ चीज बहुत मीन जते हमसब सोचले छलियै ओहिसँ ज्यादे स्पीड छै। लेकिन अभी कुछ हमरा नजरमे एके बेर ओते भी चेंज नहि परिवर्तन भेलै जे पब्लिक महसूस कऽ सकै। अच्छा, ई गैर खास कऽ जे इजाजत नहि लेने छै विद्यालय सबके, ताहि अभियानके ओहन इजाजत नहि लेल इसकुल सबके बंद करायल जाय, ओकरा केना सिस्टममे आनल जाय, ताहिके लेल जे हम अपने बहुत आगाँ बढ़ल रही, जे हमरा हम आंदोलन चलेने रही। जी नहि, हम अभियो ओहि चीज पर अडिग छी कि ओहि संघर्ष जीवन होइ छै, हम संघर्ष कऽ रहल छी। कते आदमीके इहो लगै छै कि हम एगो प्राइवेट इसकुल छी तऽ दोसर प्राइवेट इसकुल बन्द भऽ जेतै, ताहिके लेल दीपक सब लागल छै। ई कहीं नहि होइ छै। की होइ छै, एगो किराना दोकान जे रहै छै ओहि किराना दोकान आ ओहिके अजरामे पजरामे जे 5 गो किराना दोकान जे खुलै छै तऽ ओ किराना दोकान आओर बढ़िआँ, ओकरा लेल बिजनेस अपॉर्चुनिटी आओर ज्यादे रहै छै। अहाँ जेहन क्वालिटी मेंटेन करबै तेहन जरूर अहाँके मार्केट रिस्पॉन्स मिलबे करतै। वही हिसाबसँ हमसब जे अवैध विद्यालय वला बात पर तऽ हम अपनेके कहबे करबै, जेना छात्रवृत्तिके अपने कहले छलियै बात, एहि सालसँ अपनेके नीचा नर्सरी LKG से लऽ के कक्षा 10 तक 12 तक अपनेके आब सब विद्यालयके जेना 500 विद्यार्थी ओहि इसकुलके छै तऽ 10% स्कॉलरशिप देबही ता पड़तै, 700 विद्यार्थी छै तऽ 12% देबही ता पड़तै, 1000 के ऊपर विद्यार्थी छै अपनेके तऽ 15% स्कॉलरशिप देबही ता पड़तै। कम से कम ई काज सब तऽ बढ़लै यऽ। हँ, आब जे ओहिके प्रक्रिया भऽ सकै है, एहिबेर एके बेर पूरा व्यवस्थित नहि होइ छात्रवृत्तिके प्रक्रिया सब लागू भेलैए, एहिबेर दऽ रहल छथिन सब विद्यालयके, देनाइ भी जरूरी छै। कैलाकि हमसब प्राइवेट इसकुल खाली पैसेवलाके पढ़ाबैके लेल इसकुल जे एगो कॉन्सेप्ट छै से पकै नहि छै। हमहूँ सब एहि समाजके बेटा छी, एहि समाजके जतेक कंट्रीब्यूशन हमरा सबके करय पड़ै है हमसब ओहिसँ ज्यादे पहिले भी कंट्रीब्यूशन करै छलियै, आइयोके समयमे करबै। कैला एहि समय हमहूँ एहि समाजसँ जब बच्चा भेलाके बादो एहि 10 क्लास पढ़लाके बाद एहि ओहि समयमे ओतेक बढ़िआँ कॉलेज सब +2 सबके नहि छलै, हमरा सबके मजबूरीमे इंडिया जाय पड़ल पढ़े। ओहूसँ पहिले मीन एको कॉलेजे नहि छलै जे जिनका जे सब इंडियामे काशी विभिन्न जगहसँ पढ़िके आयल रहथिन। ओहि दौरान मानि लू आइके समयमे कमसँ कम बच्चामे तऽ एते जनकपुरमे एगो व्यवस्था तऽ भेलैए कि जगह जगह विद्यालय कॉलेज हरेक रङ्गके ऑप्शन जे होइ छै ने कि अहाँके कते क्षमता है ओहि हिसाबसँ अपनेके लेल जगह भी छै। अहाँ ई पहिले ऑप्शन नहि रहै छलै कि अहाँ हमरा फन्ने जगह पढ़य पड़तै, चाहे टीचर खराब हो नीक हो, पैसाके बात होइ, कोनो मीन्स अगैरह वगैरह जते बात हमसब लेबै वही सबमे अपनेके आइके समयमे विद्यार्थी अभिभावकके पास च्वाइस चलि आयल छै। आब हम अवैध विद्यालयके बात करी, विद्यालय जे नेपाल सरकारके एन हमसब मानै छी ताहि दुआरे स्कॉलरशिप दऽ रहल छी। नगरपालिकाके जे नियम निर्देशन होइ छै ओही हिसाबसँ हमसब चलै छी। अवैध विद्यालय तऽ कोनो नीति निर्देशन नहि पालन करै छै। आइ तक जनकपुरमे निजी विद्यालयके बदनाम करैवला कहीं ने कहीं वही टाइपके विद्यालय सब छै। अच्छा, अहाँ सब एक बेर अनुगमन केने रही कतेक जनकपुरमे अवैध विद्यालय? जी नहि, हम अनुगमन कैले नहि रही, अनुगमन भेल रहे जनकपुर उप महानगर पालिका से। मेयरे केने रहथिन, उपमेयर केने रहथिन। जी, मेयर उपमेयर साहब सब गोरा कैले रहथिन। जी। अभियो ओहि टाइममे 14 गो विद्यालय पर चिट्ठी कटाएल। हमहूँ अपनेके आइ जब पालन नहि भेलै तऽ उच्च अदालतमे हाँ एन पैप्सनके तरफसँ हमसब मुद्दा भी हारली। मुद्दा हल्लाके बाद वजहसँ क्लियर अलै कि जे पालिका अपने निर्णय करके बढ़ि रहल छै ओ पालन करबे करतै, तऽ आदेश देनाइ ओते जरूरी नहि बुझल अदालतके। लेकिन ओहिमे तऽ लिखल छै कि नगरपालिका अपन आदेशके पालन करतै कि। अभी भी हम जेना शिक्षा समितिमे गेलाके बाद हम निरन्तर शिक्षा शाखाके होइ चाहे बैठकमे होइ, कम से कम विद्यालय जनकपुरमे कते दर्ता छै, ओकर नाम, कोन इसकुल 5 तक छै, कोन इसकुल 6 तक छै, कोन 10 तक छै, ई क्लियर एगो अभिभावकमे देबैमे शिक्षा समिति मीन शिक्षा शाखा कोनो प्रॉब्लम छै से समझमे हमरो नहि आ रहल छै। कैला ई हम बैठकोमे ई बातके उठबै छियै, हम बाहरो उठबै छी। बैठकमे अवरोध के करै छै? बैठकमे अवरोध से भी ज्यादे एगो मनसाइ नहि क्लियर रहै छै। देखै छियै जेना मेयर साहब कहै छथिन कि नहि ई चीज होनाइ जरूरी छै। देबै तब ने लोक जानतै कि कोन विद्यालय दर्ता है आ कोन विद्यालयमे जाउ नहि जाउ। आइए तऽ डुप्लीकेटो कागज बना के बहुत स्कूल बैठल छै। जी जी, ओ छानबीन हेतै तऽ अपने क्लियर भऽ जी। तऽ मानि लू मेयर साहब तऽ अभियो शिक्षा शाखा के बार बार अथी कर रहल छथिन। शिक्षा शाखा कहै छथिन कि हमर सबके काज छै, शिक्षा समिति के काज नहि छै कि हम ही सब अनुगमन करबै। तऽ कहाँ अनुगमन कऽ के एको गो विद्यालय के अहाँ अभी तक कुछ कऽ सकलियै? पैसा के खेल छै की? 100%। अगर जब तक पैसा के चल खेल नहीं होते तो एते के मीन जे बुझै छथिन कि हमहूँ एही समाज के छी, आइ एहि के वजह से ई समाज खत्म भऽ रहल है, तऽ ओ नहि बढ़ितथिन से तऽ बात न है। तऽ मेयर साहब, उप मेयर साहब चाहै छथिन जे ई समस्या के समाधान होय। आब आइ अहाँ सब शिक्षा समिति चाहै छी समस्या समाधान, आइए तऽ ओ कोन एहन तत्व छै जे ओ अवरोध करै छै? शाखा मानि लू हम सब तऽ कोनो नीति नियम बनबे ने, ओहिके पालन ओहिके कार्यान्वयन तऽ करतै शिक्षा शाखा फाट ने। पहिले के समय में कहै छलथिन कि ओहि कर्मचारी के अभाव छै, आइ के समय में तऽ कई गो कर्मचारी आबि गेलै, केले ने काज एतै और स्पीड भऽ रहल छै। मानि लू पहिले से हम जे जनकपुर के एगो रूट मैप नहि छलै चले के लेल शिक्षा के, कि हम कथी कथी करबै, केना केना करबै, नीति नियम नहि छलै। आब तऽ बनि गेलै ने ओ चीज, तऽ आब शाखा के काज छै कि नहि छै कि ओकरा पालन करबाइ। मानि लू मेयर साहब के नहि बात मानलथिन शिक्षा शाखा, लेकिन अंतिम में जे काज नहीं होतै तऽ किनकर नाम बदनाम होतै? अंतिम में तऽ नाम मेयरे साहब के होतै ने कि ओ काज नहि कऽ सकलथिन। पब्लिक तऽ ई नहि कहतै कि शिक्षा शाखा नहि कऽ सकलक। ई चीज हुनको सबके बुझनाइ जरूरी छै। हमसब बार बार एहि चीजके बजै छी हम कैला कि हमसब नहि चाहै छी कि आब हमर बच्चा जनकपुरसँ बाहर जाय जेना हमसब गेली। एगो जनकपुर अपने के पौराणिक समय में मिथिला काल समय भी एक राजधानी छलिए, राजधानी छलिए जी। आइए बड़ वेद जी जी आइए से अपने के शिक्षा अर्जित करके एगो आइ तक हुनकर सबके नाम हम अहाँ समय समय पर लेभी ता पड़े हमरा सबके, कैला कि हुनकर सबके लिखल ग्रंथ बुक सब आइ के समय में भी हम सब अपन पीढ़ी टू पीढ़ी ट्रांसफर के लेल एगो एहन ओ सब बना के देले छथिन। वही जगह पर आई मान लू नेपाल के संहिता आले राजधानी बनले मध्य प्रदेश के, तो आइए तो और राजधानी और फस्टाई पड़ले, मतलब उ एगो और क्वालिटी मेंटेन होए पड़ले। जेना पहले कुछ समय बीच में आयल छलै कि जनकपुर के विद्यालय सिंधुलू भऽ गेल छलै, लेकिन कहीं ना कहीं फिर तो रुकलै। आब सिंधुली के बच्चा भी जनकपुर आ रहल छै। हमरे विद्यालय में पिछलके साल अपने के 2 गो बच्चा सिंधुली से मीन्स सिरहा के अपने के रहवासी सब ओहि से ट्रांसफर करके फिर जनकपुर आयल छथिन। तो मान लू कम से कम हमरा सबके तो खुशी तो लगे, कम से कम वही से बच्चा छोड़ के फिर जनकपुर आ रहल। अच्छा, ई चर्चा शैक्षिक हब के माने एतऽ शिक्षा के हब बनायल जाय, पर्यटन के हब छै है, आ शिक्षो के हब यदि कहल जाय तऽ छेबे करे, पहिले से छै, पहिले ही से छै। एकरो अहाँके यदि विद्यार्थी सबके यदि हटा देल जाय, विद्यार्थी सब दै छै तऽ एहिठामके तऽ व्यापार व्यवसाय पूरा खत्म छै ने। ओकर टाई होय, कपड़ा होय, बेल्ट होय, किताब होय, नमक से लऽ के सुइया से लऽ के जते बड़का चीज अहाँ एगो अनुमान कऽ सकै छियै, एगो विद्यालय चलला से एहि के शहरवासी के हरेक व्यवसाय के मेन फायदा छै। चावल के बिक्री छै, मीन हॉस्टल चलै छै, ओहि के पेरेंट्स से बच्चा के भेटे के लागी मीन टाइम टू टाइम बाहर से अबै छै, ट्रांसपोर्ट के फायदा होइ छै। ओ अभिभावक अबै छथिन तऽ कुछ संतला होइ चाहे कुछो होइ, बच्चा के लेल तऽ जरूर कुछ लबै छथिन। वही फ्रूट मार्केट के अपने के व्यवसाय भऽ रहल छै। एगो रेगुलर पीरियड में कहबै तऽ पोशाक के बात भेलै, अपने के जेना राशन सबके तरफ भेलै। ई हरेक फील्ड के एगो व्यवसाय के मेरुदंड जनकपुर में जते पर्यटन दऽ रहल छै वही से कम फायदा अपने के स्कूल से नहीं से नहीं कहि सकै छी। एहि बात के बहस किया नहीं बढ़ि रहल छै? बात के बहस एहि की छै कि नेपाल सरकार शुरू से विभेद एगो नीति ललकै। शुरू में की भेलै कि अहाँके जेना जेना हम अहाँ सब जहिया पढ़ैत रही ओहि समय में की रहै, बोर्डिंग से पढ़ू चाहे अपने के प्राइवेट स्कूल से पढ़ू चाहे सरकारी स्कूल से पढ़ू, अपने के 10 क्लास के बाद भी कोनो चीज स्कॉलरशिप में हम अहाँके बराबर के हिस्सेदार रहै छलियै। बीच में सरकार अपन विद्यालय बढ़िया से नहीं चला सकलकै तऽ अपन की नहीं होइ अपन गलत अथी के छुपावे के लेल की कहलकै, एगो स्कॉलरशिप में बोर्डिंग स्कूल के बच्चा के साथ विभेद करऽ लगलै। बच्चा सब फेरो एहिके मुदा उच्च अदालत सबमे केलथिन, जीतलथिन। आब पुनः अदालत से निर्णय भऽ चुकल छै। पिछलके साल अपने 18 पेज के पन्ना के ओकर पूरे आयले छै, ओकर पूरे विश्लेषण कऽ के ओहि हरेक बच्चा के अधिकार छै, चाहे ओ प्राइवेट में पढ़ो चाहे सरकारी में पढ़ो। आब पुनः बच्चा सबमे एगो जे विद्यालय के अपन एगो प्राइवेट स्कूल प्रति के जे रुझान छै से अलग छै। हम सब कभियो सरकारी स्कूल के गलत नहि कहि सकै छी, हमहूँ सब सरकारी से पढ़ल छी। बात एतबे है कि आइए जेना एगो विद्यालय व्यवस्थापन समिति अगर कहुओ बनै छै तो एक गोली चलै छै ओहि विद्यालयमे। जी जी बहुत एग्जाम्पल अपने संचार माध्यमसँ जुटल जुटल व्यक्तित्व छी अपने सबके, खास करके ज्यादे चीज मालूम होतै। जाहिमे एगो अध्यक्ष बनैके लेल गोली चलैत होतै ओहि विद्यालयके अपनेके एजुकेशन केना नीक भऽ सकै छै? कहियो नीक नहि भऽ सकै छै। जहिया छाड़ा तंत्र रहतै ओहिया केना सिस्टमे नहि खराब रहतै तऽ ओहि प्रोडक्ट केना नीक निकलतै? लेकिन एतऽ निजी विद्यालय सङ्गे सेहो एकटा समस्या छै। अहाँ 4000 5000 तलबमे टीचर रखै छियै तऽ ओ तऽ केना अहाँके जी नहि, ओ केकरा किनका वजहसँ बदनाम छै ई चीज? जे विद्यालय दर्ता नहि छै, जे विद्यालय दर्ता नहि छै ओकर ओ कोनो ओकर कोनो मापदंडे नहि छै। अपने प्राइवेट स्कूलके कहै छियै, सरकारी स्कूलमे जे बाल शिशु कक्षामे जे पढ़बै छलथिन ने हुनका सबके 7000 8000 तलब छलै, ओहिसँ ज्यादे हमसब 12,000 14,000 दऽ रहल छी, अभी हमसब दऽ रहल छी। लेकिन हमर कहनाम छै हम ओहि तरफसँ जाइसँ ज्यादे अगर कोनो क्वालिटी प्रोडक्ट निकलि रहल है एहिमे सब गोराके योगदान छै। एगो रोजगारी जनकपुरके जनकपुरमे मिल रहल छै ओहि व्यक्ति सबके, नहि तऽ आइ प्राइवेट स्कूल बंद भऽ जाओ तऽ एहिसँ विदेश जाइके लड़को जे हम अहाँ देखै छी ने एयरपोर्ट, ओ एयरपोर्टके मात्रे भीड़ नहि रहि जेतै, गौशाला तक जे काठमांडूके एयरपोर्ट है ओतऽ तक भरि जेतै, ओ नौ बच्चे लतै अगर प्राइवेट स्कूल हटि जाए तऽ। जनकपुरमे 1 लाख से ऊपर बच्चा अध्ययनरत छै आइके समयमे, मेन प्राइवेट ओहि सेक्टर सबमे। ओते विद्यार्थीके मेंटेन कऽ जब ओहि भऽ रहल छै ओहिके ओहि 15,000 से ऊपर अपनेके रोजगारी सृजना छै ओते। लेकिन एते भेलाके बावजूद फेर एकटा समस्या भऽ रहल छै जे एखनो अहाँके काठमाण्डू बहुतो अभिभावकके आकर्षण छै। नहि, अपनेके की की देखियौ बहुत आदमी अमेरिके जाय ला चाहै छै। हुनका तऽ हम अहाँ स्वतंत्र नहि, ओ तऽ हम अथी ओ तऽ से शुरुए से ओ अपन हम बना अहाँ लेलकै रोकि नहि हँ। सकै छी। लेकिन जे हाँ, अमेरिका में फैसिलिटी लेकिन छै से हम ई एतऽ दऽ हमरा देलकै। ई हमरा कहू ने कि काठमांडू में जे बच्चा सब जते पढ़े जाइ छै ओकर परसेंटेज सक्सेसिव ओकर रेट कते छै, आ जे जनकपुरे में बैठ के अभिभावक के निगरानी में पढ़ाई कऽ रहल छै ओकर सक्सेसिव रेट कते छै? जी जी वही से ज्यादा रेट तऽ अइ छै। जनकपुर में ही आई बच्चा के 10 क्लास होए 12 क्लास तक होए, एक कॉलेज स्कूल सब जे मेहनत करके बच्चा के एगो मीन तैयार कैले छै। आइ अहाँ कहू 2 दिन लागी दऽ देलियै आ ओ वही वही आइ भी टॉप करै छलै बच्चा, ओहो टॉप केलकै, अहाँ केना कहै छी कि हम टॉप करा देलियै? ओकर तऽ बेस रूट तऽ हमसब बना के देले छी ने। जी जी हमर तऽ वही जते अथी है वहीसँ नीक तऽ हमर हमर जगह तऽ भेबे कयलै ने। आइ हम कथी कहलियै कि एगो राजधानी जब जनकपुर बनलै तऽ पहिलेके जे ट्रेंड स्कूल जनकपुरमे चलै छलियै ओहिमे खुद एहिके संचालक सब अभी अपन अपन स्कूलके रिवाइज केलथिन हँ, बहुत कुछ जी जी सिस्टममे रिवाइज केलथिन हँ, नया नया तरीका सब। जेना पहिले कंप्यूटरके एहि कोर्स करै छलियै विद्यार्थी सब तऽ सिर्फ कंप्यूटरके एगो नॉलेज नॉर्मल रखै छलियै। आबके समयमे जनकपुरमे बहुत सारे एहन कंपनी जो जनकपुरके विद्यालय सब प्राइवेट स्कूल सब टाइप छै जे ओहिके बाहरके टीचर ये पढ़ेबे करै छै, लेकिन एक्स्ट्रा करिकुलम सब ओहिमे ऐड कऽ के यूके के होइ बाहर बाहरके सर्टिफाइड कोर्स सब कऽ के 1 क्लास के 2 क्लास के 5 क्लास के जते क्लास के पढ़ै छै वो जौरे जौरे ओहू के ऑनलाइन परीक्षा दऽ के ओहो सर्टिफिकेट हासिल कऽ रहल छै। जी जी तऽ एगो क्वालिटी में फर्को मारि रहल छै। हम शुरुए में कहलियै जनकपुर में आब के समय में बाय लर्निंग बाय डूइंग के कंसेप्ट में हरेक विद्यालय बढ़ि रहल छै। छोट विद्यालय होय चाहे बड़का विद्यालय होय, जकर जेहन संरचना छै जेहन इन्वेस्टमेंट छै ओहि हिसाबसँ ओ अपन मैनेज कऽ रहल छथिन। पहिले जनकपुर से विद्यार्थी अपने के कते विद्यार्थी प्लान होइ छलै काठमांडू आओर जगह ताहिमे कमी ताहिके एलै। रेट देखियौ। आब ओ बच्चा ओनी पलायन छोड़ि के जनकपुरे में रुकि रहल छै। किछु माहौल देलियै अहाँ सबसे जी तऽ नहि कहलियै कि हमसब एहि चीज पर बहुत जेना राजधानी के एगो भार हमसब बुझलियै बनलै, तऽ आब राजधानी के हिसाब से हमरा सबके आगाँ बढ़े पड़लै, हमसब ओहि हिसाब से रूट मैप बना के आगाँ बढ़ि रहल छी। ओहि के नतीजा छै आइ के समय में बच्चा जनकपुर में रुकि रहल छै, रिजल्ट बाहर से बढ़िया हमर जनकपुर के बच्चा रिजल्ट कर रहल छै। हाँ, कभी काल आब की होइ है जेना कुछ विकृति भी जोरे जोरे देखाइ छै, तऽ एहिमे हमर अहाँ अभिभावक सबके जिम्मेवारी छै। जेना एहि बेर 12 क्लासके परीक्षा खतम भेलै, वीरगंजमे डीजे बजा के घूमल गेलै, जनकपुरमे ओहो जनकपुरमे खास करके जे वाटर वर्ल्डमे जे ओहि एगो जे विद्यार्थी सब जोड़ा जे ओहि अराजकता भेलै, ओहिके पीछा जे बाहर से तऽ सब गोरा विद्यार्थी आ सब गोराके तऽ अथी केलथिन, लेकिन मूल्यांकन हम अहाँ नहि कऽ सकली कतऽ, ओ तऽ आयोजक के दोषी रहे, जे आयोजक के रहे, सबसे पहला आयोजक के रहे, ताहि पर हम अहाँ आयोजक रहे एगो कंसल्टेंसी जेकर उद्देश्य ही रहे कि ज्यादा से ज्यादा बच्चा ये आबो 100 रुपया के लोभ में, आ ओकर नाम नंबर सब वही ओकरा मिल जैतै, काल्हि जाके वही बच्चा के इंडिया चाहे दोसर देश ट्रांसफर करे में हुनका सबके आसान भऽ जैतै। जइया जे अगर विद्यार्थी 100 रुपया के लोभ में वही गेल होतै, ओ विद्यार्थी के क्वालिटी अपन केहन होतै? सब विद्यार्थी तऽ नहि गेल छलै, सब विद्यार्थी तऽ दोषी तऽ नहि छै। हाँ, जइया 10,000 आ 20,000 बच्चा रहतै, वही 200 बच्चा ओ सिंगल भइए सकै नहि कोनो जी उमेर छै ओकरा हाथ। हम ई चीज एहि लेल लाबे ला चाहलियै कि कम से कम आब अभिभावक के और अपना आप के एगो प्रस्तुत करे पड़तै बच्चा के आगाँ। हमर बच्चा कभी कतऽ जाइए नहि जाइए, केयर नहि करबै तऽ बहुत बच्चाके अहाँ देखैत होबै जनकपुरके स्कूल ड्रेसमे, मेन सरकारी होइ चाहे प्राइवेट होइ, हम ककरो अथी नहि करै लए चाहबै, कुछ बच्चा सबके देखैत रहबै अहाँ बाहर बाहर ड्रेसेमे घूमैत रहै छै। तऽ सिर्फ स्कूले जिम्मेवार आ कॉलेज जिम्मेवार तऽ नहि छै ने, गार्जियनो के जे अभिभावको के जिम्मेवारी लेबे पड़तै। हाँ, हमर बच्चा मन करऽ पड़तै जे स्कूल गेलै कि नहि गेलै, स्कूल से आयल कि नहि समय पर। जे अब ओहू में तऽ बहुत सारे हमसब डिवाइस लगा चुकल छी ने प्राइवेट स्कूल में कि अहाँके बच्चा जनते हमरा स्कूल में घुसैया तऽ अपने के मैसेज चलि जाय कि बच्चा अहाँके चेक इन भऽ गेलै स्कूल में, निकलै छै तऽ चेकआउट के मैसेज अहाँ लग जाइए। प्राइवेट स्कूल तऽ पूरा जते अपना आपके मॉडिफाई कऽ के अहाँके जते इन्फॉर्मेशन पास करैके चाही ओते टाइमली अहाँके दऽ रहल है। ओहिके लेल आब अभिभावक जागनाइ जरूरी छै। अभिभावक खाली विरोधके लेल नहि जगे जगे जागे पड़लै, क्वालिटीमे एगो आओर सुधारके लेल हुनकर सबके सहयोग साथ जे मिल जाइ छै हमरा सबके, तऽ जनकपुरके जे गरिमा छलै ओहिमे आओर दूगो सितारा लगाबे हमसब जरूर सक्षम होयब आ सफल होयब, से हमसब विचार रखले छियै एहि चीजमे। सब सपनाके कोनो सपनाके कुंजी होइत अछि शिक्षा, ताहि दुआरे शिक्षामे जे छै से फोकस्ड हेबे होबे पड़त। ओ विद्यालयके सेहो होबऽ पड़तै, अभिभावक सेहो होबऽ पड़तै, विद्यार्थीके सेहो होबऽ पड़तै आ सङ्गे सङ्गे समाजके सेहो होबऽ पड़तै। एखन एकटा बात आओर आबि रहल छै जे एखन जे सामुदायिक विद्यालय सब छै, सामुदायिक विद्यालय सब सेहो अपना अपना इसकुलमे निजी विद्यालय जकाँ पढ़ाइ शुरू कऽ देलकैए, पैसा लऽ कऽ अंग्रेजी माध्यममे, ओहिपर की कहबै? देखियौ, कोनो विद्यालय पैसा लऽ के पढ़ाबो जे पढ़ाबो ओ एगो हुनकर पार्टो छै, लेकिन एगो हम नागरिक, नेपालके नागरिक हमहूँ छी, एगो कहीं ने कहीं अभिभावको हम छी जी, हमरो बच्चा अहिए पढ़ैए। एहि प्राइवेट स्कूल तऽ प्राइवेट कंपनीमे दर्ता भऽ के मुनाफा लेल लेतै, वही हिसाबसँ दर्ता भेल छै, चाहे ओ 1 रुपया लै चाहे 2 रुपया लै। सरकारीमे जब एक तरफ हम अहाँ बात करै छी स्कॉलरशिपके, तऽ कभी हमहूँ समितिमे उठा ई बात सब कभी काल उठाबै छियै कि मानि लिअ हमसब 10% 12% 15% देबै तऽ ओहन विद्यालयमे कते परसेंट विद्यार्थीके छात्रवृत्ति होतै? ई क्वेश्चन मार्क हमरो सबके मनमे रहैए। दोसर बात, जब विद्यालयके सरकार दै छै बिल्डिंगके पैसा, टीचरके पैसा, बाकी सुविधा सबके पैसा, तऽ ई पैसा फीसके नाम पर नहि लऽ के सहयोगके घुमा के लेनाइ कते उचित छै? ई तऽ समाज मूल्यांकन करैके चाही। मानि लू आइ तक एहिके कोनो अभिभावक जे ओहि पढ़बै छथिन कहियो बोलल ने कि स्कूल लुटि रहल छै, लेकिन चाय दोकान पर ओ की बजता कि प्राइवेट स्कूल लुटि रहल छै। तऽ ओकरा तऽ कंट्रोल बॉडी जे शिक्षा समिति तऽ छै शिक्षा ओ तऽ समितिमे करतै। देखियौ, हम अदालतके जे ओहूके निर्णय आयल छै, बीरगंज सॉरी कलैया ओनी अपनेके विद्यालय एहि चीजमे उच्च अदालतमे मुद्दा कयले छलियै। ओहिके ई विद्यालय सब भी एहि एहि प्रकारसँ शुरू भेल रहै। तऽ अपनेके जानकारी होतै कि ओहिके मेयर सब ई सब आगाँ बढ़िके ओहिके फेरूसँ बन्द करबेलथिन। मुद्दा जितलाके बाद विद्यालयके ओहिके कार्रवाई रहलै। हम ओहि चीजके प्रतिलिपि सेहो एहि शिक्षा शाखाके जमा केलियै। हम अपन दायित्व बुझिके। लेकिन ओहिठाम कोनो अहाँके एहि चीजके अथी नहि छै। एहि की होइ छै कि कानूनमे तऽ लिखल तऽ शब्द उएह रहै छै, वर्णन कोन हिसाबसँ अहाँ घुमा सकै छियै ओ एहिके व्यक्ति सब घुमबै छथिन। अहाँके शिक्षा समितिमे चलबै के छै से? चलबै छथिन मेयर साहब, अध्यक्ष होइ छथिन, सचिव होइ छथिन ओहिके शिक्षा प्रमुख जी। लेकिन ओहिमे 10 आदमी के छै, तऽ आब चलबी के छथिन? मानि लियौ हम कहै छी कि मेयर साहब कहै छै, मेयर साहब कहै छथिन, मेयर साहब कहै छथिन एगो समिति बना के अनुगमन करू, तऽ शाखा कहै छथिन ओ दायित्व हमर सबके छै। तऽ दायित्व तऽ पूरा होय पड़लै ने कि अहाँके दायित्व छै, तऽ अहाँ अपन दायित्व केना नहि पूरा करै छी? अहीँके दायित्व रह। जाहि विद्यालयके ओहि 14 गो विद्यालयमे अहाँके एको गो कोनो चीजके अपनेके एफिलिएशन नहि भेलाके बावजूद ओ विद्यालय तहियासँ आइयो के समयमे चलि रहल छै, ओ कैला नहि तहियासँ ओ शिक्षा शाखा कार्रवाई कऽ रहल छथिन? ई क्वेश्चन हम अहिए नहि उठा रहल छी, हम भीतरोमे उठबै छी। कैला हम जाहि जगह पर छी ओहि तऽ हमरा एहि चीजके लड़ही पड़तै। आ ओनतहु हम समाजके काजमे हरदम आगाँ रहै छी। चाहे एगो हम प्राइवेट इसकुलके फाउंडर भेलाके बावजूदो हम एक एकीकरण विद्यालय विद्यालय एकरूपतामे हम नगरपालिकाके साथ छलियै, कै लागी छलियै? कहीं ने कहीं जे अहाँ सबके कहैके हिसाबसँ तऽ हमरे सबके कमाइ ओहिमे मरि रहल छलै। तऽ हमसब ई बुझै छी कि समाजमे 10 के हित केना होतै, ओहि काम चीजमे कभी भी आगाँ बढ़ैके। अच्छा दीपक जी, कनिक पर्सनलाइजमे जाइ, व्यक्तिगत अथी पढ़ाइ करऽ कालमे अहाँ इंजीनियरिंग दिस गेलियै। आ फेर स्कूल संचालन दिस दिमाग लगा जी नहि, हमसब हमसब अपनेके बाहर ओने जॉबमे तऽ छेबे केलियै। जनकपुर अयली तऽ हमसब जाहि फील्डसँ छियै ओहि सबके एनी जॉब ओते नहि छै। तऽ आब की छै कि हम हम दू हम इलेक्ट्रॉनिक्स आ दोसर भऽ गेल हम होटल मैनेजमेंट सेहो कयले छी। तऽ आइए हम देखली पर्यटकके जगह है, आइए पर्यटनके हिसाबसँ टूरिज्मके हिसाबसँ होटल इंडस्ट्री ज़्यादे फर्स्ट अतै, ओहि हिसाबसँ भी हम ओहिके एजुकेशन बादमे हासिल कयली। कि ओहि शिक्षा हम अहाँ एगो उहे काम करैके लेल नहि लै छियै, हम अहाँ कोनो भी काजके केना सरल होतै, ओहिके केना रिजल्ट बढ़िआँ अतै। मानि लू हम कोनो फील्डसँ पढ़ल छी तऽ विद्यालयमे जे पढ़ाइ होइ छै विद्यार्थीके वही किताबके कुछ अंश होइ छै ने। तऽ मानि लू हमसब सिलेबस हर चीज तऽ बुझै छी, हमहूँ सब एजुकेशन फील्डमे भी इण्डियामे भी काज कयले छी, कॉलेज सबमे काज कयले छी। तऽ मानि लू जे चीजके हम ओहि इण्डियामे देखली, हम एगो जस्ट प्रयास कऽ रहल छी कि ओहि चीजके जनकपुरमे एगो उतारि दी। आ जाहि अनुभव सब जे इंडिया में केली तेकरा एतऽ उतारि दी, एतऽ शिक्षा के आगाँ बढ़ा। जी जी, हमर सबके मेन मोटिव उएह छै। तऽ फेर ई केना एली फेर, माने ई तऽ सोच ई हम अपने के जनकपुर में आयल रही जे ओहि टाइम में हमर अपने के शादी के समय में पुनः हम बैक होबे इंडिया के हमसब विदे में लऽ के आयल रही हम। अच्छा, विवाह भऽ गेलै अपन जे हम फेरो जायब कह के ओहि हिसाब से हम विदा लऽ के आयल रही। लेकिन कि हमर बहुत साथी सब अपने के ई कॉलेज स्कूल में लगानी लगा के एगो देखली ओकरा सब बहुत उत्साहित। तऽ हमहूँ ई देखली कि हम कतबो इमेज अपने के इंडिया में ओहि जगह पे बनेलियै, ओहि के लोग देखलकै। हमर अपन जन्म धरती में काल्हि जाके हम मरबै तऽ उ व्यक्तित्व ओते हमरा याद नहि करतै जे हम अपन समाज के लेल जे कुछ अगर छोटो ईटा एगो थैप के जा सकलियै तऽ ई समाज जरूर याद रखतै कि दीपक एहि समाज के एगो बेटा छलै। ओ खास करके वही उद्देश्य से आ हमर पापा परिवारो शिक्षके छथिन, तऽ एगो वही हिसाब से एगो एजुकेशन हमरा सबके फैमिली से जुटल छै सब दिन से, जे ते एगो एक्सपीरियंस बाहर के आई दुनू के जोड़ के एगो जनकपुर में नीक कऽ सकबै, वही उद्देश्य से हमसब एहि फील्ड में जुटलहुँ। अच्छा, स्कूल अपनहि के स्थापना कयल छै कि कीन कऽ अथी? ई स्थापना अपने के दोसर कोई कैले छलथिन ने। हुनका सबसे एगो स्कूलमे समस्या अलै, तऽ ओहि टाइममे ओ सब सेल केलथिन, तऽ हमसब खरीद लेबै। आब ओहिके जेना ओहि टाइममे अपनेके 30-35 गो बच्चा रहै, आइके समयमे हम गाड़ी घोड़ा तऽ नहि रखले छी, लेकिन 400 के ऊपर बच्चा रखले छी। ओहि बच्चाके हमरा सबके एके गो हइ, जेना बहुत हइ विद्यालय सब होइ हइ, जेना गाँव गाँव घर घर बच्चा खोजै छथिन। हमसब ओहि चीजपर जादे फोकस नहि कऽ के हमसब क्वालिटी एजुकेशनपर बढ़लियै। ओहिके नतीजा छै कि आइ बिना ट्रांसपोर्टो धऽ के लोकल बच्चा खा सके हमरा पास, हम अपन विद्यालयमे ओते राखैमे अभी तक सफल भेलियै। आ आगामी दिनमे भी हम अपन विद्यालयमे जेना सेक्शन थपबै नहि। बूढ़ा नीलकंठ जब भऽ सकैए, सेंट जेवियर्स भऽ सकैए, तऽ मॉडर्न नेपाल के ने जनकपुरमे भऽ सकैए। तऽ हमर सबके मेन उद्देश्य छै सेक्शन मेन पैसा से ज्यादे हमसब कुछ जनकपुरमे एगो ओहन परिवर्तन दऽ के जाइ, से उद्देश्य से ई स्कूल चलि रहल छै। आइ ने काल्हि हमसब ओहि मोटिवमे विस्तारे पुगि रहल छियै। जहिया अपनेके क्लासमे 30 गो बच्चा छै, तऽ हम 30 गो बच्चा मात्रे पढ़बै छी, हमसब 32 नहि करै छी। हँ, ओ समय अतै कि कोच काचि कऽ राखऽ वाला अवस्था नहि छै। कैला कि अहाँके एगो फ्रेंडली इन्वायरमेंट देनाइ जरूरी होइ छै। अहाँके एगो क्लासमे कते बच्चा होइके चाही, ओहि जेना इंडियामे सिस्टम छै। अपने जाइल जाउ, 5 क्लासके एडमिशन लेबै चाहे कोनो क्लासमे एडमिशन लेबै, तऽ ओहि सीट लिमिट होइ छै। हमरा यहाँ ओहि की समस्या छै, सीट लिमिट नहि होइ छै। 50 गो अलै तैयो ठीक छै, आ 100 गो बच्चा अलै तैयो ठीक छै, लेकिन ई चीज इंडियामे नहि होइ छै। तऽ कहीं कमजोरी कमजोरी ई चीज सब तऽ छै। जानकारी है, हमहूँ सब शिक्षा समितिमे ई चीजके लेल आवाज उठाबै छियै, अहू चीजके लेल कि सीट लिमिट कयल जाय। की होइ छै, सीट लिमिट रहतै तभिए जाके एगो हमर अहाँके विद्यालय पर भी प्रेशर रहतै कि हमरा एहि क्वालिटीमे चलैके छै। सीट लिमिट नहि होतै तऽ व्यापारी बना देबै अहाँ विद्यालयके, साक्षात रूपमे व्यापारी बनू। हँ, बड़े कहुना कऽ कऽ विद्यार्थी के कोच कोच तऽ ई चीज कहुओ कमजोरी छै। विस्तारे से बहुत कुछमे सुधार अलैए, एहि आगामी दिनमे भी सुधार अतै। हँ, जनकपुर शिक्षा हब छलैए, आइयो के समयमे छै आ काल्हिो रहतै। ताहिके बाद अपने कॉलेज दिस सेहो आगाँ बढ़ल रहियै। जी। ओ एखन छोड़ि देने छी। जे कॉलेज ओहि समयमे देख हमसब पार्टनरमे छलियै, विद्यालय बहुत नीक आगाँ तक बढ़लै। आब ओ आंतरिक कुछ विभेदके वजहसँ, अपना सबमे मन मुटावके वजहसँ हम विद्यालय छोड़ि देले रही बीचमे 5 बरस। ओहिके बाद विद्यालय फेरो जे ग्राउंडमे फेरो चलि रहलै जीरो लेवलमे। तऽ आब 2 गो संस्था हमरा पास छलै, तऽ हमरा हिसाबसँ हम एके शुरुएमे कथी केलियै, हम एको गो विद्यालय चलायब, एके गो सेक्शन चलायब, लेकिन एगो क्वालिटी देब। हमर सबके उद्देश्य से छै। ई नहि कि 4-5 गो संस्था धलू, 4-5 जगह खोललू, व्यापारिक पूर्ण रूपसँ अपना आपके बनालू, ओहिके लेल हमसब विद्यालय नहि खोलले छी। एगो विद्यालय अइए हमर सबके जे फैमिलीके हमर सबके रेपुटेशन छै। मैथमे हमर पापा छलथिन, परिवार छथिन, एगो हम अपने साइंस सबमे छी। हँ, तऽ एगो जे हमर सबके घरसँ जे एगो आइ तक जते प्रोडक्ट नेपाल भरिमे निकलिके काज करल छै बड़का बड़का, ओहि चीजके निरन्तरता देबैके मात्रे एगो ई विद्यालय हमर सबके एगो कोशिश मात्र पहल छै। कहियो होटल दिस सेहो बढ़बै की, चूँकि होटल मैनेजमेंट जे नहि, तऽ हम अपनेके वही मोटिव से पढ़ल रही छी। पहिले शिक्षा के हम एगो अथी करबै, टूरिज्म जी, ताहिके बाद कुछ कोर्स सब भी अपनेके होटल मैनेजमेंट अभी वर्ल्डमे सबसे ज्यादा पढ़ाइ पढ़ैवला सब्जेक्टमे बहुत जल्दी आगाँ बढ़ि रहल छै। कैला कि जेना जेना अपनेके ट्रेवल्स बढ़तै, अपनेके जब प्लेन होइ, रेलवे होइ, चाहे बाय रोड होइ, जेना जेना ई सब बढ़तै तऽ ओहि टूरिज्म बढ़बे करतै। पहिले की होइ छलै, हम अहाँ जाइ छलियै तऽ कहू एगो एक दिन राति आस लऽ के वही भोजन फ्रीमे खाइ छलियै, दै छलथिन। लेकिन आब की भऽ गेलै, हर चीज व्यापारिक भऽ गेल छै, हमरा के सम्बन्धो व्यापारिक भऽ गेल छै। जे कम से कम ई चीज सब रोकि के एगो कम से कम एकर मूल्य मान्यता जे हमरा सबके मिथिला संस्कृति देले छै ओहि हिसाब से बढ़ी। जनकपुरमे होटल खोलबै तऽ अइया मिथिलामे की ट्रेंड छै, मिथिलाके ओरिजिनलिटी की छै, ओ चीज देबैके हमसब खास करके ओहि समयमे विचार कऽ के ही बढ़बै आगाँ। जी, कहिया तक ई देखल जाउ ने, जते जल्दी होइ माता जानकी के सेवा करे के मौका जहिया से मिल जाए। दिमाग में ओ चलि रहल छै, आब कहिया मूर्त रूप देते जी, लेकिन खुलते से कंफर्म छै। कैला कि एगो जरूरी नहि छै अहाँके बड़के 50 होटलके रूम चाही, से नहि जरूरी नहि छै। अहाँ छोटे खोलू, लेकिन एगो फुल एम्यूनिटीज फैसिलिटीके साथ खोलियौ, जे 5 स्टारमे जे फैसिलिटी सब मिलै छै ओ हम अहाँ 50 गो रूमवला दऽ सकै छियै। 500 से होटलके जे रूम छै ओहो दऽ सकै छै। एगो व्यवस्थित खोलनाइ जरूरी छै। जेना अभी पहिले जनकपुरमे व्यवस्थित होटल सब नहि मिलै छलै, आब देखियौ व्यवस्थित धीरे धीरे छोटे छोटे होटल सब खुलि रहल छै। हँ, तैयो जनकपुरमे अपूग होइ छै होटल। हँ, तऽ ई जेना जेना टूरिज्म बढ़तै ओ बढ़बे करतै। जेना खास कऽ के विद्यालय आ इहो एगो कहीं ने कहीं रिलेटेड ही छै, कैलाकि आब देखियौ विद्या जेना हमसब बाहर बाहरके मैन पावर सब इसकुलमे यूज कऽ रहल छी। बाहरके मैन पावर जनकपुर कोनो ने कोनो होटलमे तऽ रुकै छथिन आके, तऽ ओ मानि लियौ आइके समयमे टूरिज्म बढ़ि रहल छै, तऽ ई होटल इंडस्ट्रीके बूम होयबे करतै। एहिमे आइके समयमे देखियौ, पहिले होटल मैनेजमेंट नीक घरके बच्चा सब नहि पढ़े जाइ छलै कि हम प्लेट उठेबै, वेटरके काज करबै, लेकिन ओ एगो गुण छै। होटलमे डिफरेंट डिफरेंट अपनेके डिपार्टमेंट छै, जिनका जे डिपार्टमेंटमे रुचि रखै छै ओहि डिपार्टमेंटमे जा सकै छथिन। ई एहिके कोर्सो आब डे बाय डे बढ़ि रहल छै। अपने काठमाण्डूमे देखियौ जाके कि छोट छोट अपनेके 7 महीने तालीम सब देल जाइ छै, तब लोक सब बाहर जॉब करे जाइ छै। अहाँके पास सर्टिफिकेट रहतै तब अहाँ जब बाहर जेबै तऽ अहाँके प्रमोशन जल्दी होतै, अहाँ जी एम तक पहुँचैके हकदार भऽ जेबै। हँ, नहि तऽ अहाँ की होबै, एगो कारीगरे बनल रहबै सब दिन। अच्छा दीपक जी, एकटा आओर अपनेके सामाजिक सञ्जालके जखन देखल जाइ छै तऽ होइ छै जे कतहु ने कतहु अपनोके एकटा लक्ष्य राजनीति दिस सेहो अइ। हम जनकपुरमे पहिले अपन जे जनकपुरके सेवाके लेल हम जे कोरोना काल होइ चाहे पहिले भी सर सफाइ अभियानमे हम खास कऽ के बहुत ज्यादे जुटल रहै छलियै अपन मोहल्लाके, लेकिन ओहूमे अपनेके कहीं ने कहीं निकाय कमजोर पड़लाके वजहसँ ही हम एगो नमूना काज प्रस्तुत केलियै, केना गार्बेज कलेक्शन भऽ के जगह तक जा सकै छै, हम कऽ के देखेलियै 2 बरस 2.5 बरस। निकाय साथ नहि देलाके वजहसँ फेर ओ यथास्थितिमे फेर पुगि गेलै। ओहि सबके देखैत या शिक्षामे जे जे चीज देख रहल छी कि फन्ना कहि रहल छथिन लेकिन फन्ना काज नहि भऽ रहल छै, तऽ एहि चीज सबके देख के की हमसब बुझि रहल छियै कि अनपढ़ गवारके जे ओ कुर्सी पर बैठा देबै तऽ ओ तऽ पढ़ल लिखल पर तऽ शासन करबे करत ने। तऽ ओहि मुहावराके तोड़ैके लेल हम जरूर कैलाकि आब एगो पीड़ित जनकपुरवासी बुझू कि हमरा सबके दुर्गंध में जिए के पड़ रहल है, अवैध विद्यालय चले वाला जनकपुर में रह पड़ रहल है। वही चीज सबके हटबे के लेल चुनाव एगो हमरा सबके आब लड़ही पड़तै। हम आह्वान भी करै छी जे नीक युवा नीक आदमी सबमे सब आबो, आगाँ बढ़ू, कैला ई जनकपुर हमर अहाँके है, एकर माया जे हमर अहाँके होतै से बाहर से आके जे जनकपुर में बैठले है उहे राजनीति करे के लेल, केकरो झोरा बोके के लेल जे विभिन्न उद्देश्य से आके बैठल छथिन हुनका सबके देखाबे पड़तै हमरा सबके जनकपुर, जे जनकपुर के जे हमसब जन्मल छियै, के जे के हमरा सबके जे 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 आइए तऽ देखियौ ने अहाँके भारत से बहुत आदमी जनकपुर में एलथिन छोट छोट व्यवसाय कऽ के रहके लेल, आब ओ नागरिक भऽ गेलखिन, आब ओ नागरिक भऽ गेलथिन। हमर सबके तऽ 3 पुस्ते 5 पुस्ते जते पुस्ते खोजबै ओते पुस्ते के हम नागरिकता हमसब दऽ सकै छी, ओ सब नहि दऽ सकै छथिन, लेकिन हरेक काम में इन्वॉल्व ओ सब रहै छथिन। कै लागी रहै छथिन? फायदा लेबै लेल। ओहि चीजके चीरेके लेल हमसब अपन उम्मीदवारी देबै। जेना हमरा नीक लागल हर्ष संपान जे अपनेके धरानके मेयर साहब छथिन, सामाजिक सञ्जालमे लिखले रहथिन कि अब एहन एहन युवा सबके आगाँ आनाइ जरूरी है, लड़े पड़तै। बालेनके देखियौ ओते बढ़िआँ मोटिवसँ चलैत रहै, वही बालेनके तोड़ैके लेल कते प्रयास कऽ के बालेनके एगो डिमोरलाइज करैके कोशिश भऽ रहल है नेपालमे। आइ एहन युवा सबके आगाँ आबही तऽ पड़तै। हम सब कहू आइ तक अपन पैसा लगानी लगा के काज कैले छी, हम सब केकरो लूटि के काज नहि कैले छी। आइ हमहूँ नेता सब जोड़े रहै छी, कई गो ठेका पट्टा हमरा सबके करैत देखलियै, कहिया इन्वॉल्व देखलियै ओहि सबमे? कहियो हम सब स्वच्छ आदमी के आबऽ पड़लै जी, हमरा सबके उ ठेका पट्टा करे हम सब नहीं आ रहल छी। हमरा सबके जे जनकपुर के विकास के लेल नितान्त अभी जे आवश्यक चीज है, जे टूल्स है, ओकरा जोड़नाइ जरूरी हमसब बुझि रहल छी। जब तक ओहि चीजके नहि कि कोनो काम करबै तऽ बाधा अवरोध नहि होइके तऽ बाते नहि छै, आ ओहिके बिना काममे मजो नहि औतै। तऽ बाधा अवरोध तऽ अयबे करतै, लेकिन ओहिके साथ लड़िके जगह पर अगर हमसब जे अगर कोनो एहि चुनावमे लड़िके जे हमसब जगह पर पुगै छियै तऽ हमसब एते प्रतिबद्धता जरूर देबे ला चाहबै कि स्वच्छ सुन्दर जनकपुरके जे परिकल्पना हमसब कयले छी सेहो होतै। जेना कोनो समयमे हमसब इंडिया पढ़े गेल रही तऽ तहिया अपनेके चेन्नईके मद्रास कहै, ओहि जगहसँ ओते एडवांस जगह पर भी अवैध विद्यालय सब चलै। कॉलेज सब एगो बिल्डिंग से खोल में आ कॉलेज चले, जेना कोचिंग सेंटर है, जेना ये जनकपुर में कोचिंग सेंटर दत्ता करा लेलक आ स्कूल स्टार्ट कर लेलक, ओहन ओहुओ चले, ओहुओ बंद भेलै कि नहि भेलै? आइ अहुओ बंद होतै, जनकपुरे में बंद। नीक नेतृत्व के खोजी भऽ रहल जी। आइए के आम जनता आब जागि गेल छथिन, ई चीज के बुझतथिन, जाति पाति में नहीं जैथिन। जब तक जातिवाद से लादल रहबै, ई भ्रष्टाचार में हम अहाँ सहयोगी बनबै, तऽ कहीं ना कहीं भगवान माता जान के हमरो अहाँ के माफ नहीं करत। ई चीज के आप बुझ देबऽ पड़तै जनकपुर के आमवासी के। क्वालिटी वाला चाही छवि, स्वच्छ छवि होबक चाही, ओकरा में भूख होबक चाही जे किछु कऽ के देखाबी, तेहन व्यक्तित्व के आवश्यकता छै। आब आइए एगो हम बात जोड़े ला चाहबै कि आइए की होइ छै, अपने एगो पात्र भेली कोनो चीज के। अपने कभी कोनो काज करबै तऽ कोनो चीज नीको होतै तऽ हम अहाँके सहयोग करबै, अपनेके तारीफ करबै। लेकिन जे काज अपनेके खराब रहतै तऽ ओहिके विरोधो करनाइ हमरे दायित्व छै। तऽ एहि चीजके कते आदमी की करतै, जोड़िके दोसर ही मोड़ लेबेके कोशिश करैत रहै छथिन। ओ चीज नहि होइके चाही। अहाँ काजके विरोध करियौ, व्यक्तिके ओ जे व्यक्ति जे करै छै ओ तऽ एगो मोटिव रखै छै, हुनकर काज निगेटिव आ पॉजिटिव भऽ सकै छै। पॉजिटिव चीजके ग्रहण करियौ, निगेटिवके केना ओहिके करेक्शन करके पॉजिटिवमे लबी, ताहिके तरफ बढ़नाइ, सहयोगी हाथ बननाइ, चाहे विरोध से होय सहयोग से होय, ओ होनाइ जरूरी रहै छै। अपने दीपक जी चर्चा शैक्षिक हबके लेल अमूल्य समय देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। जी, हम अपने समय भी बहुत बहुत धन्यवाद। आ ई छलथि है मॉडर्न नेपाल स्कूलक संस्थापक प्रिंसिपल दीपक ठाकुर जी, जे एखन शिक्षा समिति जे जनकपुर महानगरपालिका छै तकर सदस्यो छथि आ एन पैप्सनके जनकपुर नगर अध्यक्ष सेहो छथि। एहि बाहेकोके हिनकर बहुत रास छवि छनि जे सामाजिक कार्यकर्ता छथि। तऽ हमसब बात कऽ रहल छलहुँ जे जनकपुर धाममे चर्चा शैक्षिक हबके केना आगाँ बढ़ाओल जाय ताहिपर छै। तऽ हम एकटा हरेक हृदय हो साक्षरता, मने हरेक हृदयमे हो साक्षरताक वास, तखने हैत अपन देशक विकास। तहिना जनकपुरमे शैक्षिक हब बनै, ई वातावरण बनाबऽ पड़लै, तखने एहि क्षेत्रके विकास हैत। कारण ओ कहलखिन हेँ दीपक जी आ आओर गेस्ट सब अतिथि सब जे अबै छलखिन हेँ जे एहि शिक्षाके कारणसँ जनकपुरके बाजार व्यवसायमे बहुत बेसी चलि रहल छै। ओ टाइके नाम पर होइ, कपड़ाके नाम पर होइ, जूताके नाम पर होइ, बेल्टके नाम पर होइ, नाश्ताके नाम पर होइ, आ ओ गार्जियन सब जे कतेक विद्यार्थीके पहुँचाबऽ अबै छै, ओ सबके खर्चके यदि जोड़ि दी तऽ कतेक अर्थतंत्र चलयमान छै, अर्थव्यवस्था एहिठाम जनकपुरके चलयमान छै शैक्षिक संस्थानके। तऽ तेँ एकरा जे छै से शैक्षिक हबके रूपमे एकरा विकास कयल जेबाक चाही, से पुनः प्रतिबद्धता आ एहि अभियानके हमसब आगाँ बढ़बैत रहब, से प्रतिबद्धता सङ्ग मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।